बात अहिसँ सुनू। जानकी रेडियो सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एकमुख मुख्य समाचार। भारत तमलोपाक अध्यक्ष ठाकुर के प्रधानमंत्री बनावक प्रस्ताव कयने नेमकीपाक अध्यक्ष बिजुक्छे के कहब अघन 3 गते संसद में भेल घटना में मार्शल लगाओल गेल रहे ता और दुर्भाग्यपूर्ण होइत सभाध्यक्ष नेवांगक स्पष्टोक्ति आ अनमीन घुरलाक 3 वर्ष धरि नेपाल स्थित संयुक्त राष्ट्र संघ सुरक्षा परिषद करत अनुगमन। नेपाल मजदूर किसान पार्टी का अध्यक्ष नारायण मोहन बिजुक्छे भारत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी का अध्यक्ष महंत ठाकुर के प्रधानमंत्री बनावक प्रस्ताव कयने खुलासा कयलनि अछि। काभ्रे के धुलीखेल में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत बिजुक्छे प्रमुख 3 दल भारत के प्रस्ताव नहीं मानला के कारणे प्रधानमंत्री चयन होब नहीं सकल दावा कयलनि अछि। बिजुक्छे भारत कोनो हालत में मधेशवादी दलक प्रतिनिधि के प्रधानमंत्री बनावत चाहि रहल कहैत भारत के प्रस्ताव मानल गेल ता 2 मिनट में प्रधानमंत्री चयन भ जायत हुनक कहब छलनि। भारतीय राजदूत राकेश सूद सेहो अपना संगक भेंट में मधेशवादी दलक प्रतिनिधि के प्रधानमंत्री बनावत इच्छा व्यक्त कयने ओ बतौलनि अछि। नेमकीपाक अध्यक्ष बिजुक्छे भारत प्रधानमंत्री असगर उम्मीदवार रामचंद्र पौडेल के सेहो मन नहीं परौने आ अनमीन के गेला के बाद भारत नेपाल में और हस्तक्षेप करक तैयारी कर रहल आरोप लगौलनि अछि। सभामुख सुभाष चंद्र नेवांग अघन 3 गते संसद में भेल घटना में मार्शल लगाओल गेल रहे ता और दुर्भाग्यपूर्ण घटना घटैत बतौलनि अछि। विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेवांग ई बात बतौलनि अछि। नेवांग खोजबीन समिति प्रतिवेदन बुझा चुकल कहैत दोषी ऊपर कार्रवाई हैत बतौलनि अछि। ओ देश गंभीर मोड़ में पहुंच गेल कहैत राजधानी से बाहर नहीं जाय के लेल आग्रह सेहो कयलनि अछि। दल सब बीच के असमझदारी के कारणे संविधान निर्माण में गतिरोध आयल बतौलनि अछि। संयुक्त राष्ट्र संघ सुरक्षा परिषद नेपाल स्थित राष्ट्र संघीय मिशन अनमीन घुरला के 3 वर्ष धरि शांति प्रक्रिया के अनुगमन करत। आई नेपाल भ्रमण में आयल राष्ट्र संघीय राजनैतिक मामला संबंधी उप महासचिव बिलिन पास्को अनमीन घुरला के 3 वर्ष धरि सुरक्षा परिषद शांति प्रक्रिया के अनुगमन करत जानकारी देलनि अछि। काठमाडौँ अयलाक तुरन्ते बाद सँ भेंट वार्ता शुरू कयने पास्को परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला के भेंट क सावधानी पूर्वक माओवादी लड़ाकू के समायोजन तथा पुनर्स्थापना प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाबा आग्रह सेहो कयलनि अछि। एहिसँ पहिने पास्को राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के भेंट करक लेल विमान स्थले सँ शीतल निवास पहुंचल छलथि। नेपाल में रहधरि पास्को कार्यवाहक प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार, माओवादी अध्यक्ष प्रचण्ड, कांग्रेस सभापति सुशील कोइराला सहितक संग भेंटघाट करथिन। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री शरद सिंह भण्डारी माओवादी सेना के समायोजन आ बंदूक विसर्जन हैत तखने नव नेपाल के निर्माण संभव रहल बतौलनि अछि। ओ एहि के लेल शांति, सहमति आ सहकार्य के माध्यम सँ माओवादी लड़ाकू के समायोजन करऽ पड़बाक धारणा रखलनि अछि। ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केंद्र के नवनिर्मित ओम शांति भवन के समुद्घाटन करैत ओ एहन धारणा रखलनि अछि। ओ माओवादी के बंदूक के राजनीति सँ हटि कऽ शांति के राजनीति में प्रवेश करऽ आग्रह कयलनि अछि। ओ राजनीति सँ सब जनता के वितृष्णा भ गेल कहैत बिना शांति के कोनो मानव के कल्याण नहि हेबाक तर्क रखलनि अछि। ओ मधेश में शांति आवश्यकता रहल उल्लेख करैत अपहरण, धमकी, हत्या, लूटपाट जेहन आपराधिक क्रियाकलाप नियंत्रण नहि हैत त मधेश में शांति नहि हैत स्पष्ट कयलनि अछि। ओ सरकार शांति सुरक्षा कायम करऽ लागि पड़ल कहैत राज्य सरकार लगानी कयने सब रकम सदुपयोग करऽ आग्रह कयलनि अछि। सामुदायिक विद्युत वितरक संस्थाक प्रतिनिधि सब नव संविधान में विद्युत सुविधा के नागरिक अधिकारक रूप में उल्लेख करक मांग कयलक अछि। सामुदायिक विद्युत उपभोक्ता राष्ट्रीय महासंघ आई जनकपुर में आयोजन कयने सामुदायिक विद्युत के प्रवर्धनात्मक विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी सब ई मांग कयलनि अछि। नेपाल में जल विद्युत के पर्याप्त संभावना रहला के बादो उत्पादन, वितरण आ व्यवस्थापन में प्राधिकरण के एकाधिकार रहला कारणे लोड शेडिंग सहबा लेल नेपाली जनता बाध्य रहल हुनका सभक आरोप छलनि। नेपाल में बिजली उत्पादन आ उपयोग के करीब 100 वर्ष पूरा भ गेला के बादो 85% जनता बिजली के पहुंच सँ दूर रहल कार्यक्रम में जानकारी देल गेल छल। कार्यक्रम में नेपाल विद्युत प्राधिकरणक कार्यकारी निर्देशक डाक्टर जीवेन्द्र झा, विद्युतीकरण विभागक महाप्रबंधक रामेश्वर यादव, वितरण तथा ग्राहक सेवा विभागक महाप्रबंधक युगल किशोर शाह सहितक प्राधिकरणक उच्च अधिकारी सबके उपस्थिति छलनि। राजनैतिक गतिरोध लम्बा भ रहल समय में मुख्य 3 दलक नेता सब एक सप्ताह के लम्बा भ्रमण के लेल काल्हि स्वीडन जा रहल छथि। संहिता संबंधी अध्ययन के लेल कहैत एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के नेता सब स्वीडन के स्कॉटहोम जाय लागल छथि। एकीकृत नेकपा माओवादी सब बर्खमान पुन आनन्द, देवेन्द्र पौडेल, सुनील हिसिलायामी, खीमलाल देवकोटा आ राम कुमार शर्मा स्वीडन जेबाक कार्यक्रम छैन। तहिना नेपाली कांग्रेस सँ शेखर कोइराला आ नेकपा एमाले सँ महासचिव ईश्वर पोखरेल, प्रदीप गेवाली सहितक नेता सब स्वीडन जा रहल बताओल गेल अछि। काल्हि साँझ 7 बजे के उड़ान से स्वीडन जेबाक कार्यक्रम तय कयल गेल माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य देवेन्द्र पौडेल जानकारी देलनि अछि। पूर्व प्रधानमंत्री एवं राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के अध्यक्ष सूर्य बहादुर थापा प्रमुख दल सब बीच तत्काल सहमति भ सहकार्य भेला बाद थप कयल गेल समय में संविधान निर्माण हैत बतौलनि अछि। आइ धनकुटा में कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम में बजैत पूर्व प्रधानमंत्री थापा दल सब बीच सहमति नहि भ संविधान निर्माण कार्य असंभव रहल बतौलनि अछि। ओ संविधान निर्माण क शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल तत्काल प्रमुख दल सब बीच सहमति के आवश्यकता ऊपर जोर देलनि अछि। ओ दल सब समय अनुरूप अपना के आगा बढ़ पर सेहो जोर दैत कहलनि दल सब आब सेहो सहमति नहि करत त देश में पैघ दुर्घटना हैत। आवश्यक गृह कार्य नहि पहुंचल कहैत एकीकृत नेकपा माओवादी के केन्द्रीय समितिक बैसार आगामी 28 गते धरि के लेल घुसकाओल गेल अछि। ऐसा आगू आइ भिनसर 11 बजे बैसवला बैसार पदाधिकारी के बैसार लम्बा भेला सँ बेरिया के 1 बजे धरि के लेल घुसकाओल गेल छल। पदाधिकारी सब बीच कार्य योजना आ कार्य विभाजन बारे महत्वपूर्ण परामर्श होइतो निष्कर्ष में पहुंच किछु समय लाग सकबाक भेला सँ थप परामर्श के लेल बैसार आगामी 28 गते धरि के लेल घुसकाओल गेल सचिव सीपी गजरेल जानकारी देलनि अछि। केन्द्रीय समिति बैसार सँ अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, उपाध्यक्ष द्वय मोहन वैद्य किरण आ डाक्टर बाबूराम भट्टराई के अलग प्रतिवेदन के समेट क पार्टी के ठोस कार्य दिशा तय करबाक माओवादी जनौलक अछि। नयाँ संविधान के विवादित विषय समाधान कर गठित उच्च स्तरीय कार्यदल के आजुक बैसार सेहो निष्कर्षविहीन भेल अछि। कार्यदल के संयोजक समेत रहल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड केन्द्रीय समिति बैसार के तैयारी के लेल कहैत बैसार में अनुपस्थित भेला के बाद निष्कर्षविहीन भेल अछि। राज्य व्यवस्था समिति के कार्यालय में भिनसर बैसल बैसार में मौलिक हक तथा राज्य के निर्देशक सिद्धांत समिति अंतर्गत भूमि के हदबंदी, 18 वर्ष पूरा भेल नागरिक के अनिवार्य सैन्य तालीम आ बहुलवाद के विषय में सहमति के प्रयास कयल गेल छल। भावी संविधान में अपनाबऽ वाला अर्थव्यवस्था बारे सेहो सामान्य परामर्श भेल बताओल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 24.4 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। भारत तमलोपाक अध्यक्ष ठाकुर के प्रधानमंत्री बनावक प्रस्ताव कयने नेमकिपाक अध्यक्ष बिजुक्छे के कहब अघन 3 गते संसद में भेल घटना में मार्शल लगाओल गेल रहे त और दुर्भाग्यपूर्ण होइत सभाध्यक्ष नेवांगक स्पष्टोक्ति आ अनमिन घुरलाक 3 वर्ष धरि नेपाल स्थित संयुक्त राष्ट्र संघ सुरक्षा परिषद करत अनुगमन। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।